नमस्कार, स्वागत है कार्यक्रम रियलिटी चेक में। सार्वजनिक सरोकारक निकाय आ स्थानक रियलिटी की छै, ओतुका रियल अवस्था आ व्यवस्था केहन छै, नीक छै कि बेजाय, इहे रियल अवस्था प्रस्तुत क सरोकारवाला के खबरदारी करबाक हमर सबक लक्ष्य आ गंतव्य कार्यक्रम रियलिटी चेक में। जनकपुर धाम स्थित गुठी संस्थान में सेवाग्राही जमीनक मालपोत तीर आबै छै। अतः हरेक दिन 200 250 सेवाग्राही मालपोत आबै छै। आइ इहे गुठी संस्थान कार्यालय के रियलिटी चेक कऽ रहल छी। आइ हमसब जनकपुर धामके जे गुठी कार्यालय ताहिके पूरे अवस्था केहन छै, सेवाग्राही सबके की समस्या भऽ रहल छै से जानऽके लेल एहिठाम आयल छलियै। तऽ अपन जगह जमीन हमरा नामसँ है, ओकर मालपोत तीरऽके लेल आयल छलियै। तऽ हम काल्हिए अयली। ओना काल्हि खिमा हिनका सबके सूचना अनुसारसँ 1 बजे तक मात्रे पुराना रसीद लै छै। हम संजोगसँ 1:05 अयली। तऽ हम नहि प्रयास करऽ लागिन, हम वेट कयली, कहली भऽ सकै खाली होतै तऽ हम जा काम करा लेब। 4 बजे तक इंतजार कयली, काल्हि नहि भेल। फिर सुबहमे आइ 9:30 बजे लाइनमे अयली। 9:30 बजे अयली, 10:15 बजेके बाद ईसब खोललक काउंटर। तकर बादमे हमसब रसीद देली। हमरा पछाड़ीमे 10 आदमीके बादमे जे आदमी आयल ओकर सबके पहिने ही कऽ देलकै। बादमे जे है से अभी की अब भीतर करै छै कर्मचारी न है से बात नहि, ताहिके लेल हम 2-3 बजे एक कार्यालय प्रमुखके खोजऽ गेली, ओहो 11:30 बजे तक नहि छथिन। एकटा स्टाफ छै शायद जूनियर होता कोइ, उनका हम जब भी देखै छी 9:30 से लऽ कऽ 11:30 तक के बीचमे खाली धूपमे बैठल है। उनका गेली कहऽ लागिन तऽ ओ कहै छै नहि कर्मचारिए नहि छै एहिठमा। कहलियै अहाँ कथी छी? तऽ हमसब हमर काम दोसर है, अहाँ कार्यालय प्रमुखसँ जाके कहू। उनकर काम सिर्फ धूपमे बैठ कऽ धूप तापऽके। एक बार देखलियै हम गेलियै तऽ एगो जैकेट खोलि कऽ भीतर धऽ कऽ आयल गऽ। फिर आधा घंटाके बाद गेलियै तऽ फिर दोसर जैकेट भीतर धऽ कऽ आयल गऽ आ फिर बैठल है वही है। आओर अपने रहै तऽ एकटा बात छलै, 2टा स्टाफ आओर एगो लेडीज स्टाफ छल गऽ, ओकरो ओहिमे खड़ा भऽ कऽ बात करै। तऽ 3-3 आदमी एहि तरहसँ जे बैठल रहतै तऽ सेवाग्राही तऽ एहने खड़ा भेल रहै ने, दिन तऽ ओहने बीत जेतै। एगो बात ई तरहके कोनो व्यवस्था नहि। जेना हमसब एजिड छी, 65 बरस उमेर पुगि गेल आदमीके कोनो ग्राहिता होबक छै ओ नहि। ई काल्हिओ लाइनमे लागल है बेचारा, काल्हिओ दिन बीत गेल। देखियौ इनका जम्मा 4 कट्ठा जमीन है, हम देखली काल्हि। ई काल्हि अगर जे एकटा कोनो जब काम करतै तऽ से कुछ मिलतै, ओकर रोजी तऽ काल्हिओ खतम। आइ फिर बोला लेलकै, आइयोके रोजी खतम बेचारा, आ फिर नहि आइ भेलै, फिर रविके फिर बोला रहल है। तऽ ई एकटा 4 कट्ठाके मालपोत तीरऽके लेल एकटा गाँवमे दैनिक जामे रूपमे काम कऽ कऽ जीवन पालऽवला आदमीके लेल 3-3 दिन बोला लेलियै आ मालपोत नहि लै छियै, ई की है? एकटा ढङ्गसँ एकरा समझा दियौ, बेचारा तऽ कहियो अक्षरसँ भेट नहि है। दोसरमे अहाँ अगर जे सांस्कृतिक रूपसँ देखबै तऽ जनको जीके पालामे एहिमन लोक मालपोत तीरै छलै। ओ मालपोतसँ एहिके कृषकके सुविधा होबक चाही। कथी सुविधा छै? हम आयल छी अहाँके घुट्ठीके रसीद कटाबऽके लागि, नक्शा पास कराबऽके लागि। तऽ काल्हि खुमा हम लगभग 11:30 बजे अयली। 11 बजे अयलाके बादमे ये दऽ देलियै, लाल पुर्जा जे होइ छै से दऽ देलियै। तऽ ई कहलक से बोलू आइ नहि होत कहिके, से बोलू काल्हि खुमा आउ। काल्हि खुमा मतलब आइके भऽ गेल। आइ अयली अहाँके करीबन हमरा अयला 2-3 घंटा भऽ गेल। 2-3 घंटासँ मतलब नहि कोनो बात होइ। तऽ अभी शायद देखियौ 1-1.5 घंटा आरो कही लागत, कतेक लागत से तऽ नहि कहि सकै छी, मगर आब देखियौ एहिके समस्या इहे छै कि मतलब स्टाफ काल्हि खुमा आयल रही तऽ एकेटा स्टाफ रहै, एकटा मतलब खोजऽवला, एकटा रहै रसीद काटऽवला। आ आइ तऽ 1-2टा स्टाफ शायद रखने हबऽ आओर रखने हबऽ। तऽ ओहि हिसाबसँ समस्या तऽ समस्ये है यऽ। मतलब नहि मतलब एहिमे कोनो सिस्टम नामके कुछो चीज नहि छै। सिस्टम मतलब नहि बैठकके सुविधा, नहि मतलब लाइनके सुविधा, गैदरिंग सेहो है। आ अन्दरके स्टाफ सबसँ मतलब अगर कुछो पूछू चाहै छियै तऽ सहीसँ जवाब नहि दऽ रहल। गुठी संस्थानमे जे जमीनके मालपोत बुझाबऽ एतऽ आयल छथिन सेवाग्राही सब, हुनका सबके एगो सबसँ पहिलका बात तऽ एतऽ सिस्टम नहि भेलै, चाहे बैसो लए एतऽ जहन 2-2 घंटा 4-4 घंटा वेट करऽ लए कहल जाइ छै, चाहे भरियो दिन लागि जाइ छै, तऽ एतऽ बैसल आ वेट करऽ वाला कोनो तेहन व्यवस्था नजर नहि आबि रहल छै। कते खान सब या ठाढ़ भेल ठहरे के ठहरे छी तऽ समस्या उहे है। 3 दिन से अयली आ घुरि घुरि कऽ जाइ छी, भीड़ है तऽ कटबे नहि करतै, तऽ से बात सब तऽ अभी तक लए तैयो छी आ 10 बजेसँ ठाढ़ भेल, नहि बैसऽके अवस्था है नहि किछो है। से आबि रहल छियै, हेतै कि नहि हेतै से श्योर भऽ गेलै। हाँ आइ भऽ गेलै, 3 दिनसँ दौड़लियै तऽ आइ भेलै। के लगायल है ने जेना 12 बजे तक पेपर लिए के, तऽ हमसब 11:30 बजे अयली एहिठाम। 11 बजेसँ आधा घंटा एक हार भेल छी। हमसब कहै छी पेपर अन्दर लिए तऽ कहै नहि लेबै एखन रहलै। जब आधा घंटा रहिके बादमे 12 बाजि जेतै, आधा घंटा लॉस गेलै हमर, ताहिके बादमे पेपरो नहि ले रहलै, आइ नहि होतै। ई तरीका नहि भेलै, हमसब वापस जेबै। 5 मिनट लगे खातिर ओते दूरसँ अयली हँ आ दोसर काम जे नहि होतै तऽ आबिके कोइ फायदा नहि भेलै। ये तऽ देख सकै छी गुठी संस्थान शाखा कार्यालय जनकपुर विषय रसीद काट्ने सम्बन्धमा आइतबारदेखि बिहानसम्मको लागि रसिद लिने समय 1 बजेसम्म मात्र, रसिद काट्ने समय 3 बजेसम्म मात्र, शुक्रबारको दिन 12 बजेसम्म रसिद लिने, 2 बजेसम्म काट्ने, त्यसपछि सेवाको लागि हामी क्षमा प्रार्थी छौँ भनेर एगो मेसेज एतऽ लिखल छै। शुक्र दिन 12 बजेसम्म रसिद लिने, 12 बजे तक रसिद लेतै आ 2 बजे तक अपनेके काटि कऽ देतै, से चीजके खड़ा है आधा घंटा आ तब तक नहि ले रहलै तऽ ई गलत है ने, सरासर गलत है ने। हमरा सबके टाइम तऽ वेट कऽ देलकै, बेकार नहि वेस्ट कऽ देलकै ने। आधा घंटा पहिले आयल छी हमसब। गुठी संस्थानके खास कऽ कऽ मालपोत जाहिमे कटाइ ताहि संस्थाके भीतरके दृश्य देख रहल छी। एहि दने अपनेके सब काम सब होइ छै, जतऽ सेवाग्राही सब ओहि साइड अपनेके ठाढ़ नजर आबि रहल छथिन जी, एहि दने अपनेके काम भऽ रहल छै। गेट छै जाहिमे अपनेके कवर घेरल छै आ एहि तरफसँ अपनेके काम भऽ रहल छै। तहिना अपनेके भीतरके ई देख सकै छी जे भीतर अपनेके फाइल सब कोन तरहे राखल गेल छै। टेबुल पर सर एतऽ ई कथी के काम एहिठाम? मालपोत असूलीके काम भऽ रहल एहिठाम, जकरा बाँकी कहै छियै तऽ से मालपोत असूलीके काम भऽ रहल छै एहिठाम। एतऽ सर कथी रसीद कटाबऽ पड़ै छै? हाँ, रसीद साले साले कटाबऽ पड़ै छै आ जकर बक्यौता है ओकर जोड़िके लेल जाइ छै, ओकर जरिमाना सहित कते वर्षके ताहि आधार पर जोड़िके लेल जाइ छै ओकरासँ पैसा। दर्शक बिन्दु एखन जतऽ रसीद मुख्य काउंटर जाहिमे अपनेके मालपोत बुझाबऽ लए अबै छथिन ताहि काउंटरके दृश्य देख रहल छी। सर बिल कटै छै एकठाम, ओहिठामसँ हमसब गेली बिल लेली, हम ताकऽवला छी लाइके एकठाम कलेक्ट कऽ कऽ रखली आ तब पालो बाइ पालो कऽ कऽ बिल काटि कऽ देली, एहिठामसँ बिल काटि कऽ देलक। एहिमे लेट जेना काम सबमे टाइम लागि जाइत रहै छै। टाइम जेकर नहि भेटल तऽ टाइम लागल, ओहिसँ की भेलै जे जनता सब पितायो गेल। हमहूँ कखनो काज केने रहली तऽ हमरो बजा गेल। लगत साड़ी छै पुरान भऽ गेल तऽ लबकामे साड़ी छै। सिस्टम नहि छै कोनो, हाँ बिना सिस्टमके छै। अभी अहाँके नया टेक्नोलॉजी चलि आयल छै, पुरने टेक्नोलॉजीमे ई सब छै, डटे पलटाओ एगो है एगो अलै तऽ फेर दोसरके उएह पन्नामे फेर ओकर वेट करऽ पड़लै। अभी नया टेक्नोलॉजी अयलै, नया टेक्नोलॉजीके यूज करऽके चाही। दुनिया कतऽसँ कतऽ चलि गेलै, एहि सब पछाड़िए पछाड़िए छै, ओहिमे सुधार करऽ पड़लै। मानि लिअ अभी 10 गो काम होतै ओ टेक्नोलॉजी तऽ 100 गो काम होतै, ओते जल्दी बहुत जल्दी काम होतै। जाहिमे आओर काम सब एहि साइड होइ छै ताहि कार्यालयमे चलि आयल छी हमसब। अखन जे ई कार्यालय प्रमुखके देख सकै छी, एतऽके कार्यालय प्रमुख बैकुंठ प्रसाद रेग्मी सर छथिन, कार्यालय प्रमुख बाहर बाहर छथिन। अखन हमसब जे जाहिमे प्रमुख सब सहायक सब रहै छथिन ताहि कार्यालयमे चलि आयल छी, ओतऽके दृश्य एखन अपने सब देख रहल छी। विद्युत प्राधिकरण सबके बिजली देलकी, फेन देलकी है सबके देलकी, गुठीके पत्र बिना बिजली लऽ न सकिए या पत्र हमरा लहेबे करी देखल जाओ, वही पत्रके कहके मतलब कोनो गुठीके पत्र गेल होती तब बिजली देलकी है, ई बगैर पत्र से बिजली न देते। कोन ठाम सर? कोन? रतन सागर कुटी में आइए से पत्र गेलै बिजली न दिए के, आई सब गोरा के घर में बिजली देखै छी अभी बड़ी है। आ के पत्र किनका पढ़ल जाओ अपने लिए, गुठी को बेगर सहमति बिना बिजली दिन पाइँदैन आ दियो भने कानुन बमोजिम कारवाही हुन्छ, विद्युत में देने हैं। आ ये से केना केना करके कहीं 40,000 50,000 के खर्च करके सब लोग बिजली ले है वो महंथा वाला कागज पर। पूछे ली हिनका से कैला गेलै ओकरा सबके बिजली कैला पैलकै। अपने रतन सागर अथी ये जे मंदिर एतै के बात कर रहल छी जी, रतन सागर वाला जो कुटी है ना, रतन सागर वाला जमीन जे महंथा बैकुंठ दास देने सबके लिखतम तै कुट्टीके बहुते गोरा से तऽ यहाँ से पत्र गेली से बिजली केकरो नहि दऽ सकैए, केओ नहि दऽ सकैए, हमरो सब न, केकरो न। हम रहै छी काठमाण्डू आ फेन देखै छी सबके बिजली देन, तऽ पुछली हिनकासँ बिजली हाकिम साहेबके तऽ देखली नहि है, तऽ बिजली केना पा लेलकै ओसब, तऽ हमरा मालूम नहि है। बोलो अहाँ लिख के दियौ, हम कहलियै अहाँ देखे जाउ। कोन पेपर फेन दोहरा के पर गुठी को बेगर बिना बिजली दिन पाइ देने तर मध अइए से वही सूचना टांगल में फेन गुठी के पत्र गेल होती तब बिजली सपेलकी। कर्मचारी के संख्या कम भेला के कारण सेहो एतऽ जे छै से काम में जे सहजता होबऽ चाही से सहजता अपने के नहि नजर आबि रहल छै। तहिना बैसऽ के व्यवस्था में सेहो अपने के समस्या नजर आबि रहल छै। रुकऽ अगर पड़लै तऽ कतऽ बैसथिन ताहिके कोनो व्यवस्था नहि छै। अखन कोविड-19 के टाइममे सेहो एतऽ सिस्टमके अगर बात कयल जाय तऽ कोनो सोशल डिस्टेंसिंग लगाइत अन्य चीज सबके सेहो अपनेके एतऽ समस्या छै। तहिना अन्य क्षेत्रके बात कयल जाय, अगर अखन जे आधुनिक युगमे सब चीज डिजिटलाइज भऽ गेलै, प्रत्येक चीज कम्प्यूटरसँ काम होइ छै, लेकिन अखन एहि संस्थामे अपना सबके गुटी संस्थानमे अखनो उएह पौराणिक तरीकासँ काम भऽ रहल। रियलिटी चेक में आब समय भेल ब्रेक के। ब्रेक बाद गुठी संस्थानक और रियलिटी लऽ के आयब। ब्रेक बाद कार्यक्रम रियलिटी चेक में स्वागत है। जनकपुर धाम स्थित गुठी संस्थान कार्यालय में कर्मचारी के चरम अभाव देखल गेल छै। संगे अतुका महत्वपूर्ण कागज पत्र आधुनिक तरीका से सुरक्षित करबाक दिस कोनो ध्यान नहीं देल गेल छै। कार्यालय में देखल गेल अस्त व्यस्तता के विषय में की कहै छै त कार्यालय के पदाधिकारी सब। यो काउन्टरबाट मुख्य के काम हुन्छ र यो कतिको प्रेसर हो यहाँ काम? यहाँ त प्रेसर त छ नि, अहिले पनि अब साउन भदौ असोजमा चाहिँ भिड हुन्थ्यो, अहिले त अब यो लकडाउनले गर्दाखेरि एकदमै भिड छ, 200-250 जना आउनुहुन्छ हैन। आज शुक्रबार पनि हजुरहरूले देखिरहनु भएको छ भिडै छ। अनि हिजो अस्ति अब भिडै थियो, हिजो अस्तिको पनि 30-35 वटा रसिदहरू त्यो दिन 4 बजेसम्म पनि हामीले काट्न नभ्याएर बाँकी रहन्छ। अनि उहाँहरूको भोलिपल्ट पहिले गरिदिने गरेको छ। एकदम प्रेसर त प्रेसरै छ नि अहिले पनि, अब हजुरहरूले देखिरहनु भएको नि भिड छ। त यो कुरालाई अब जति हाम्रो स्टाफहरू छ त्योहरू यसमा थप बल चाहियो कि के कस्तो हो यहाँ? थप त यस्तो अहिले हाम्रो गुठीमा त हुनुहुन्न नि त कर्मचारीहरू, त एउटा उहाँ भाइ हुनुहुन्छ, एउटा म हो मात्रै हो, उहाँहरू त अब यहाँ नियुक्ति हुनुहुन्न हैन, नियुक्ति हुनुहुन्न, कर्मचारी त कमै छ नि गुठीमा। यहाँ दिदी यो कामहरू खोज्नमा के छ, जस्तो उताबाट आउँछ हैन काट्नको लागि, मालपोत काट्नलाई, त त्यो काममा कति खास गरेर त्यो कामको प्रवृत्ति कति समय लाग्ने प्रवृत्ति हो? यस्तो अब अलिकति ऊ भइरहेको मान्छेहरू, बानी परिरहेको खोज्न पुरानो मान्छेहरू छ भने टाइम लाग्दैन। जस्तै म खोज्न गएँ भने मलाई टाइम लाग्दैन, उहाँहरू त नयाँ मान्छे हो, नयाँ मान्छेहरूलाई त एउटा खोज्नलाई 5 मिनटदेखि 6 मिनटसम्म लाग्छ। त्यसरी बिजुलीवाला जे जना आबि रहल छथिन एतऽ सेवाग्राही सब जे बिजली एक गुठी रोकि देने छै नहि, आ कते आदमीके बिजली भेटो गेली, केहन समस्या छै सर? ई कथी छै? अब देखल जाय एहिमे की छै त गुठी तैनाथी जगह अतिक्रमित भेला जगहमे जे है कार्यालय सिफारिस नहि दै छै, और जे रैकर जगह है, रैतान परिणत जगह है, तो वो तो स्वतः है ओहिमे लीगली बिजलीके देनाइ स्वाभाविक छै। कार्यालय सब विद्युत कार्यालय जे कानून बमोजिम करि रहल छथि है ने। ई किछु व्यक्तिके जेना बिजली भेट गेलै आ किछुके नहि गेलै, ई सर ई कथी मतलब गुठीके निर्णय हिसाबसँ तऽ गुठी कहतै तबे बिजली देल जेतै से बातचीत छै लिखल जी। वही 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 बातके अथी छथि जे अतिक्रमित जगहमे जे है अपनेके गुठी से कोनो भी प्रकारके सिफारिस विद्युतके लेल नहि देल गेल छै आ नहि देतै, और सर्कुलरो कयल गेल छै ना मालपोत के रे नगरपालिका, वडा कार्यालय, विद्युत कार्यालय, खाने पानी कार्यालय, मालपोत नापी, कोनो भी अनलीगल के सिफारिश जे है बिना कार्यालय गुठी कार्यालयके सहमति से नहि दैके लेल करैके लेल कोनो काम कार्रवाई। ई जे सर आ कतहु कतहु जे देल गेल छै से अपने सब सहमति कऽ कऽ तकर बाद मतलब परमिशन लऽ कऽ देल छै कि केना छै? नहि, जे अखन उजुरीके अवस्था छै ताहिमे कोनो परमिशन नहि देल गेल छै। हमर जहाँ तक हमर कार्यालयमे जे जे देख रहल छी ताहि अनुसार नहि छै। ठीके छै सर। सर आब ई एगो दूगो मतलब सेवाग्राही सबके जेना समस्यावला अथी एलै, कर्मचारीके अगर बात कयल जाय, जेना ओहि फाँटमे देखलियै सर जे सेवाग्राही इहो कहि रहल छै जे जहन वेट करऽवला बात छै 2 घंटा 3 घंटा वेट करऽ पड़ै छै, भरिओ दिन लागि जाइ छै कोनो काममे, तऽ भरिओ दिन लागि जाइ छै कोनो काममे, तऽ सर ओहि लए जेना एगो बैसऽके व्यवस्था चाहे बेंचेके व्यवस्था ई चीज सब सेहो अपनेके बाहरमे कोनो एहन नजर नहि आबि रहल छै ई सब? अब ओहि चीजके लेल आब सर्वप्रथम तऽ अपनेके हम ई कहै लए चाहब जे कि एहि जनशक्तिके अभाव छै है ने, आओर जे सेवाग्राहीके जे एहिके जे सेवा प्रदान कऽ रहल छै ओ जे थोड़े जनशक्ति भेलोके उपरान्त जे स्वच्छ तरीकासँ जे अपनेके सेवा प्रदान भऽ रहल छै। एहि कारण छै रहि गेला किछु समस्या सब तऽ जरूर छथि, नहि छै एहन बात नहि छै। कते सर एतऽ अपने सबके एहि गुठी संस्थानमे कते कर्मचारी कार्यरत छै, कोन कोन पोस्ट? कार्यरत तऽ 8 9 जना मात्र छै। पहिने 25 जना रहै छलै जे कार्यरत है ने, अखन जे जनशक्ति जे करारमे किछु लेने छथि लऽ के काम भऽ रहल छै, आओर जे दरबन्दी अनुसार कर्मचारी फिलफुल नहि छै। तऽ ओ सर ई जेना दरबन्दी अनुसार कर्मचारी नहि भेलाके कारण कार्यालय बढ़िआँसँ नहि सञ्चालन कऽ सकै छै, तऽ ताहि लऽ कऽ एहि चीजके लेल मतलब अपने सब कर्मचारीके लेल डिमांड वा कोनो एहन प्रोसेस हेतै ताहि दिस? एहिके लेल कार्यालयके तरफसँ जे विभागमे जे काम कार्रवाई भेल छै आओर अनुरोध कयल गेल छै समय समयमे, मौखिक लिखित। आ काम काजके सिलसिला जे देखलियै सर, जेना आब एखन तऽ कोरोना महामारीके सेहो जोखिमके समयमे सेहो जे व्यवस्था नजर आबऽके चाही ओ चीज कार्यालयमे बिल्कुल भी नहि छै। आदमी पर आदमी मतलब चढ़ल छै एहन किसिमके, आ एकेटा गेट देने काम भऽ रहल छै, तऽ एहि सब चीज सब तऽ ई तऽ वर्षोसँ चलि रहल हेतै, तऽ एहि चीजके व्यवस्थित करऽ तरफ कार्यालय कोन दृष्टिकोणसँ? कार्यालय जनशक्तिके आधार और कार्यालय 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 भौतिक संरचना के समेत किछु समस्या छै, नहि छै एहन बात नहि छै, लेकिन ओकरो लेल प्रयास भऽ रहल छै है ने। ओकर बजट सब छै ओहि अनुसार समय अनुसार कार्यान्वयनमे। सर्वप्रथम तऽ हम ई कहै लए चाहब जे कि सेवाग्राहीके लेल जे एकटा नागरिक बरापत्र सेहो छथि, नागरिको बरापत्र देखिके अपन फॉर्मेलिटी कऽ सकै छथि है ने। आओर जे कर्मचारियोके लेवल कर्मचारियोके तरफसँ जे समय समयमे जे है सेवाग्राहीके सजेस्ट सब है ने कार्यालयके रूल नियम। बड़ा पत्र के अपने सर बात केलिए, नागरिक बड़ा पत्र के सब आदमी तऽ पढ़ले नहि रहती तऽ ओ पढ़े नहि सकैए ने। जेना एक उदाहरणके लेल एक आदमी जे आबि रहल छलखिन 3 दिनसँ आबि रहल छथिन, हुनका एटलीस्ट ई बात कहि देल जेतै बढ़िआँ तरीकासँ, कोइ भी आदमी समझा कऽ कहि देतै जे अहाँके ई काम भऽ गेल, ई काम बाँकी, एहिमे एतेक पैसा लगतै, एहि दिन लऽ कऽ आउ, एहि टाइममे भऽ जेतै, ओहन सबके प्रति जे होबऽके चाही रेस्पॉन्स से कार्यालय दिससँ बिल्कुल नजर नहि आबि। नहि नहि, ओहिमे रेस्पॉन्स तऽ भइए रहल छथि है ने। आ दोसर बात कि आब कर्मचारीके किछु त्रुटि भेलाके कारण है ने आब कोनो नोडल अधिकृत होबक चाही एहि जे खास करके, लेकिन कर्मचारी दरबन्दी फुलफिल नहि भेलाके कारण ओ चीज सबके व्यवस्था एखन तक नहि भेल छथि। कोनो कर्मचारी मानि लिअ कोनो कामके लेल ओकरा फिक्स कऽ कऽ अपने रखने छी जे फल्लाँ काम करतै, लेकिन सेवाग्राही अगर आबि रहल छै, अगर कोनो चीज हुनका पूछऽके जरूरी, हुनकासँ पूछै छै जे ई चीज, तऽ ओ ई एहि किसिमसँ तऽ रिप्लाई नहि करऽ चाही हुनका जे हमर काम नहि हेबै, ताहि किसिमसँ ओ काम हमर नहि हेबै, तहू किसिमसँ अपनेके एगो नहि मीठो बाजऽवला होइ छै ने सर, से चीजके अपनेके शिकायत सेहो अपनेके सेवाग्राही दिससँ आबि रहल। नहि, ओ चीज तऽ हमरा नहि लागि रहल यऽ कि जिस कोनो भी क्षेत्रमे जे सजेस्ट लैके लेल आबै छै तऽ हुनका प्रदान नहि कयल जाइ छै, से तऽ हमरा तऽ नहि लागि रहल है। सर हमरा सब रिकॉर्ड छै। कर्मचारी बैसल छलै तऽ हमसब अथी पूछे ला गेली चाहे बुझे ला, तऽ कहै छी जे हमर काम नहि हेबै चाहे एहि किसिमसँ। अब भऽ सकै छै। आब तह अब तह तहगत बात सबके जहाँ तक अब कार्यालय सहयोगी से अपने अपेक्षा कयल जेतै तऽ ओकरा जानकारीमे नहि हेतै, नहि कहि सकल हेतै, है ने। लेकिन सम्बन्धित सम्बन्धित ठाउँमे पहुँचतै, है ने, फाँटमे पहुँचतै तऽ अवश्य सजेस्ट केने केने हेतै, है ने। सेवाग्राहीके इहो कम्प्लेन छै जे काम फास्ट नहि भऽ रहल छै, जे जमाना ओते फॉरवर्ड भऽ गेलै, डिजिटलाइज्ड भऽ गेलै सब चीज आब, लेकिन अखन जे अपने सबके कार्यालयमे काम करऽके शैली रखने छी अपने सब, से उहे पुराना वाला रखने छी। से जी, तऽ ओ कम्प्यूटराइज होबऽ पड़लै, काम फास्ट होबऽ पड़लै। एकदम एकदम स्वाभाविक, ओ भेनाइ एकदम अति आवश्यक छै। लेकिन की छै तऽ ओहिके लेल जे है विभागसँ जे करबैके लेल जे कम्प्यूटराइज आधुनिकीकरण करबैके लेल जे विभागेसँ ओहि किसिमके कोनो किसिमके अथी नहि भेल छथि, तऽ ताहि लऽ कऽ जे है कि एखन जे ई कार्यालय जे है एकटा कथी कथी कहल जेतै कि सब चीज अपने सब देखे रहल छी जेकि कर्मचारी मतलब कतेके अथी दरबन्दी खाली? अपनेके सेकेंड क्लास एकटा कार्यालय प्रमुख होइ छथि, दुईटा सेक्शन छै कि दरबन्दी छै, है ने, तीनटा नासुके छथि, चारिटा सहायकके छथि, होइन, छओ चारि छओटा अपनेके कार्य सहयोगी। बेस, तऽ आइके लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रिया बेस, तऽ आइके लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रियलिटी चेकक विषयमे कोनो प्रतिक्रिया छै तऽ apantvnews@gmail.com मे ईमेल कऽ सकै छी वा फोन नंबर 041 530 601 मे फोन सेहो कऽ सकै छी। रियलिटी चेकमे अपन टेलीविजनक रियल नजर रहबे करत, तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।